नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। अगर अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। मैथिली विषयसँ जुड़ल यू जी, पी जी आओर नेट के बारेमे जानकारी एहि चैनल पर देल जाइत अछि, ताहि लेल अहाँ सब एकरा जरूर सब्सक्राइब करू। आइ हम मैथिली paper 2 U G C NET J R F question नवम्बर 2021 के भाग 2 देखब, जाहिमे 25 सए, धोखा भऽ गेल, 26 सँ 100 धरि क्वेश्चन देखब। चलू, हम आगू बढ़ै छी। अहाँके अगिला क्वेश्चन अछि, अमर जीके रचना थिक। तऽ अमर जीके रचना की अछि, तऽ एहिमे अहाँ बताउ। तऽ एहिमे अहाँके ऑप्शन पाँचटा देने छै, मुदा कोनो दूटा छै। तऽ अहाँके ऑप्शन नम्बर, एहिमे अहाँके ऑप्शन नम्बर ए ऋतु प्रिया आओर डी आशा दिशा भऽ जायत। अहाँके ऑप्शन नम्बर 3 भऽ जायत। चलू, हम आगू बढ़ै छी। हँ, एक मिनट। चलू, अगिला क्वेश्चन भऽ गेल, कृति सिंह गणेश्वरक पुत्र छलाह। तऽ कृति सिंहके गणेश्वरक पुत्र छलाह, द्वितीय भऽ जायत अहाँके। हँ, द्वितीय भऽ जायत। हँ, ऑप्शन नम्बर 2 भऽ जायत। चलू, आगू बढ़ै छी। अगिला अगिला क्वेश्चन अछि, प्रतिज्ञा पांडव अछि। तऽ प्रतिज्ञा पांडव की अछि? तऽ प्रतिज्ञा पांडव अहाँके भऽ जायत, प्रतिज्ञा पांडव अहाँके महाकाव्य अछि आओर महाभारत पर आधारित अछि। तऽ एकर ऑप्शन नम्बर अहाँके 2 भऽ जायत। चलू, आगू बढ़ै छी। अगिला क्वेश्चन अछि, प्रकाशन वर्षक दृष्टिएँ निम्नलिखित कथा संग्रह सही क्रम देखाउ। तऽ एहिमे कहि रहल छै जे कोन पोथी कोन वर्ष प्रकाशित भेलै। तऽ एहिमे कहै छै जे अहाँके कथा संग्रहके सही क्रम देखाउ। तऽ यानि जे पहिने मतलब प्रकाशित भेलै, हुनका पहिने लेल जेतै आ जे बादमे भेलै, ओ बादमे लेल जेतै। तऽ एहिमे देख लियौ, अहाँके ऑप्शन नम्बर अहाँके 3, यानि एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ऑप्शन नम्बर अहाँके सी, अश्रुकण, कचोट, चंद्रबिंदु, प्रभासक कथा, ऑप्शन नम्बर 3 भऽ जायत। चलू, आगू बढ़ै छी हम। प्रबंध संग्रहमे कुल निबंध अछि। तऽ ऑप्शन नम्बर अहाँके एहिमे 2 भऽ जायत, 5। चलू, आगू बढ़ै छी, आगू बढ़ै छी, आगू बढ़ै छी। चलू, युग चक्र, युग चक्र कविता संग्रह कवि छथि। तऽ ई अहाँके ऑप्शन नम्बर 3 भऽ जायत, चंद्रनाथ मिश्र अमर, चंद्रनाथ मिश्र अमर। चलू, आगू बढ़ै छी। प्राच्य प्राच्य भाषाक शाखाक सही क्रम अछि। तऽ एकर ऑप्शन नम्बर अहाँके सी भऽ जायत, मागधी प्राकृत, अर्धमार मागधी प्राकृत, मागधी अपभ्रंश, अर्धमागधी अपभ्रंश। तऽ ऑप्शन नम्बर अहाँके 3 भऽ जायत। चलू, अहाँ ऑप्शन नम्बर बाँकी देख लेब, हम राइट बतौने जाइ छी। चलू, हम जल्दी स्पीडमे चलै छी। एकर अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर प्रकाशन। प्रकाशन वर्षक आधार पर निम्नलिखित पत्रिका के सही क्रम देखाउ। तऽ एहिमे प्रकाशन यानी कोन मतलब पत्रिका जे छै से पहिने अहाँके प्रकाशित भेल छै, तऽ एकर ऑप्शन नंबर ए भऽ जायत। चलू यानी ऑप्शन नंबर 1। चलू आगू। सुमन जी के रचना अछि, तऽ सुमन जी के रचना अहाँके भऽ जायत दत्तवती और पैसवनी। देखियौ एहिमे 5टा देने रहै छै, मुदा अहाँके कोनो एकोटा याद रहत तऽ दिमाग लगाके अहाँ सब लगा लेबै, मुदा कोशिश करब जे 2टा 3टा पोथीके नाम जे छै से जरूर याद रहए। चलू एकर ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। चलू अगिला क्वेश्चन चलै छी। एहिमे अहाँ 74 देख लियौ। एहिमे कहि रहल छै निम्न देल गेल दुनू प्रकारक सूचीमे तर्कपूर्ण मिलान करू। मिलान पूछि रहल छै। तऽ एहिमे जे छै से अहाँके ऑप्शन नंबर जे छै, ऑप्शन नंबर अहाँके स्क्रीनशॉट लऽ लिअ, 2 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। हर क्वेश्चन के स्क्रीनशॉट शॉर्ट जरूर लऽ लेब। चलू एकर अहाँके ऑप्शन नंबर, एकर ऑप्शन नंबर अहाँके ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। 3 भऽ जायत, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू यानी एकर अमचरित्र का सीताराम झा, और देख लेब अहाँ अगर ऑप्शन नंबर अहाँके जे छै 3 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। रघुनंदन लाल दास लिखने छथि, तऽ रघुनंदन लाल दास लिखने छथि, तऽ ई एकर ऑप्शन नंबर अहाँके डी वीर बालक और डी सुभद्रा हरण, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। प्रभास कुमार चौधरी, तऽ प्रभास कुमार चौधरी लिखने छथि, प्रभास कुमार चौधरी लिखने छथि नव घर उठै पुरान घर खसै, और डी भऽ गेल नवारंभ युग पुरुष। विद्यापति के रचना अछि तऽ मणिमंजरी भऽ गेल और लिखनावली भऽ गेल, तऽ सब गोटे के याद अछि, ऑप्शन 3 भऽ जायत। चलिए संदीपनी कथा अछि, तऽ संदीपनी कथा अछि अहाँके महाकाव्य में, और महाकाव्य भऽ गेल और कृष्ण चरित्र में, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। सुधांशु शेखर चौधरी के नाटक अछि, तऽ सुधांशु शेखर चौधरी के नाटक अछि पहिल साँझ, भफाइत चाहक जिंदगी, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। सुधांशु शेखर चौधरी के नाटकों में छै और निबंधों में छै, इनके 2टा यूनिट में छै। चलू सुधांशु शेखर चौधरी के निबंध अछि, तऽ एकर अहाँके भऽ जायत नवताक सन्दर्भ, परम्पराक स्थिति। आओर डी भऽ जायत आस्था अनास्थाक प्रसन्न। ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। एकर स्क्रीनशॉट लऽ लिअ। एकर ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। स्क्रीन शॉट लऽ लिअ। एकर ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। अहाँ सब स्क्रीन शॉट जरूर लऽ लेब। आ हम आगू बढ़ैत जाइ छी। ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू आगू। सुभद्र झा के द सॉन्ग्स ऑफ विद्यापति वाराणसी से प्रकाशित भेल रहनि। कर अहाँके ऑप्शन नंबर 4 भऽ जायत, 1954 में। चलू हम वीडियो के ज़्यादा लंबा नहीं बनायब, ताहि लऽ के अहाँ सब स्क्रीनशॉट लेने जाउ। रस निष्पत्तिक वादक प्रवर्तक छथि। एकर अहाँके ऑप्शन नंबर भट्टनायक और भट्ट शंकुक, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। चलू आगू बढ़ू। चंदा झा के पुस्तक नहीं छनि। ध्यान देबै, एहिमे पूछि रहल छै चंदा झा के पुस्तक नहीं छनि, तो अहाँके एहिमे चंदा झा के कोन कोन पुस्तक नहीं छै? चंदा झा के व्यक्तित्व ओ कृतित्व, आ ई भऽ गेल अहाँके साहेब रामदास गीतावली। साहेब रामदास गीतावली। नहीं, धोखा भऽ गेल। एकर भऽ जायत चंदा झा व्यक्तित्व और कृतित्व और चंदा झा, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू आगू बढ़ू। रचना के रचनाकारक सँ मिलान करू। चलू स्क्रीन शॉट लऽ लिअ। एकर ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। देख लियौ। उपेंद्र ठाकुर मोहन विरचित अछि, विरचित अछि, तऽ एकर भऽ जायत अहाँके ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। बाजी उठल मुरली। चलू स्क्रीन शॉट लऽ लिअ। ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। चलू आगू बढ़ू। एकर अहाँके 1 भऽ जायत। परिचय दर्पण के कवि छथि सीताराम झा। ओइनवार वंशक प्रथम राजा छलाह, तऽ एकर ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत, कामेश्वर ठाकुर। एकर ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। ज्योतिरीश्वर ठाकुर राजाके दरबारमे निष्णात संगीतज्ञ छलाह तऽ हरिसिंह देवके ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू, 12के नहि देने छै, 12के चारिओके नहि छै। चलू, 7 पर चलू। विद्यापति के श्रृंगारिक कवि मानलनि। विद्यापति के श्रृंगारिक कवि मानलनि तऽ शिवनंदन ठाकुर भऽ जायत, ऑप्शन नंबर 4। ऑप्शन नंबर 4 धोखा भऽ गेल, शिवनंदन ठाकुर नहि हैत, उमेश मिश्र भऽ जायत। उमेश मिश्र भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। चलू, आगू बढ़ू। ई कहि रहल छथि, रचना कालके रचना कालक दृष्टिए रचनाक सही अनुक्रम देखाउ। तऽ एकर अहाँके ऑप्शन नंबर 3 भऽ जायत, सी। चलू, मिथिलाक भाषा रामायण। चलू, मिथिला भाषा रामायण, रामेश्वर चरित, मिथिला रामायण, एकावली परिणय चाणक्य। चलू, आगू बढ़ू। बस, निबंधमाला। तऽ निबंधमाला संकलित अछि तऽ विद्यापतिक वंश और विद्यापतिक वसंत वर्णन, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू, आगू बढ़ै छी। साहित्य अकादमीसँ पुरस्कृत पोथी थिक तऽ कृष्णचरित भऽ जायत, ऑप्शन नंबर 1। चलू, आगू बढ़ू। चलू, एकर भऽ गेल, दक्षिण पवन विरहु तव हित पाथिक भेल अदक्षिणमे अलंकार अछि। तऽ ऑप्शन नंबर एकर भऽ जायत अहाँके ऑप्शन नंबर 3 भऽ जायत, विशेषोक्ति। चलू, रमानाथ झाके निबन्ध अछि तऽ बी, मिथिलामे विद्यापति और विद्यापतिक समृद्धि रक्षा, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। चलू, अहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लिअ। ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। देख लेब, मिलान कऽ लेब। चलू, मिलान पूछि रहल छै। चलू आगू। ऑप्शन, कोशी प्रांगण चिट्ठी अनुवाद केने छथि। चलू, एकर हम कंफ्यूज छी, देख लेब अहाँ सब, हम डिस्क्रिप्शनमे लिख देब। चलू, आगू बढ़ै छी। एकर ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। देख लेबै, मिलान पूछि रहल छै। मिथिला भाषा रामायण के प्रथम, तृतीय, चतुर्थ एवं षष्ठ संस्करणक निरीक्षक, संपादक, सहयोगकर्ता आ प्रकाशकक सही अनुक्रम अछि। तऽ ईसभ अहाँ सिलेबस पढ़बै, ओहिमे अहाँके जानकारी मिलत। तऽ देख लेबै, एकर ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। भूपति नन्द्र मल्लक, भूपति नन्द्र मल्लक रचना अछि। तऽ एकर अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर बी, रुक्मणी हरण और ई गौरी विवाह, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। स्क्रीनशॉट लऽ लिअ। रचना कालक दृष्टिए रचनाके सही अनुक्रम देखाउ। तऽ एकर ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। ऑप्शन नंबर 3 भऽ जायत सी, सुंदर संयोग। देख लेब, राजा सिंह सिंहक झुमकी तालमुट्ठी। हमरा लग रहब, तऽ हमरा लग रहब ई प्रभास कुमार चौधरी के छथि। चलू आगू बढ़ै छी। दयानाथ झा के पुस्तक छनि एक छत राजा। एक छत राजा, एक छल राजा अछि, गलत टाइपिंग छै। चलू आगू बढ़ै छी। एक छल राजा, राधा कृष्ण चौधरी के निबंध अछि। तऽ राधा कृष्ण चौधरी के निबंध अछि। ई भऽ जायत अहाँके शिव संकल्प। चलू, मिथिलामे पंजीक व्यवस्था भेल। तऽ मिथिलामे पंजीक व्यवस्था कहिया भेल? तऽ यहाँके ऑप्शन नंबर भऽ जायत 1249 ईस्वीमे। 84 के नहि देने छै, चलू 14 के नहि छै। चलू हम 19 पर चलै छी। भ के उच्चारण स्थान ठीक। तऽ देखियौ, प फ मे प फ ब भ, यानी प फ मे ब भ अबै छै, ब अबै छै। तऽ प से ओष्ठ के उच्चारण होइ छै। तऽ प वर्ण मे ओष्ठ के उच्चारण होइ छै, तऽ प वर्ण मे भ अबै छै, तऽ ओष्ठ हेतै, ओष्ठ होइत। चलू आगू बढ़ै छी। कनि लम्बा क्वेश्चन सब छै, स्क्रीनशॉट लऽ लिअ। एकर ऑप्शन नंबर ए भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। रचना कालक दृष्टिए रचनाके सही अनुक्रम देखाउ। तऽ एकर ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत, यानी सी भऽ जायत। देख लेब अहाँ सब। चलू आगू बढ़ै छी। भाषोत्पत्ति सिद्धांतक थिक। तऽ भाषोत्पत्तिके सिद्धांतक किनका छथि? तऽ यहाँके भऽ गेल मूल सिद्धांत। मूल सिद्धांत भऽ जाइ छै। चलू आगू बढ़ै छी। एहिमे पूछि रहल छै पतन थिक। तऽ पतन थिक खंड काव्य, याद रखब, पतन खंड काव्य होइ छै। चलू ऑप्शन भऽ गेल विद्यापति के शैव मानने छथिन। तऽ विद्यापति के शैव के मानने छथि? तऽ अहाँके ई भऽ जायत, ओहिमे श्रृंगारक कवि छलै उमेश मिश्र, आ एहिमे शैव मानने छथि शिवनंदन ठाकुर। एकटा क्वेश्चन एहिसँ पहिने छल, श्रृंगारक कवि के मानने छथि? तऽ उमेश मिश्र हेतै, आ एहिमे अहाँके शिवनंदन ठाकुर हेतै। चलू आगू बढ़ै छी। सुभद्रा झाके निबंध अछि। तऽ सुभद्रा झाके निबंध अछि, यहाँके भऽ जायत परिवर्तन समय आ विद्यापति के व्यापकता। ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। चलू 4 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। एकर स्क्रीनशॉट लऽ लेब। एकर ऑप्शन नंबर भऽ जायत अहाँके 2 भऽ जायत। मायानंद मिश्रक उपन्यास पात्र अछि। तऽ मायानन्द मिश्रक उपन्यास पात अछि, तऽ ई भऽ जायत अहाँके त्रिवेणी नीलकंठ आओर भवानंद नीलकंठ। तऽ ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। काव्यस्यात्मक ध्वनि कहने छथि, तऽ देख ले यहाँ की कहने छथि, ई आनंदवर्धन भऽ जायत। दोसर यूनिट अहाँके जे छै ओहिसँ पूछल गेल छै, भाषा विज्ञानसँ सम्बन्धित क्वेश्चन सब छै। चलू आगू बढ़ै छी। स्वर्ण रेखा तट पर लिखने छथि, तऽ स्वर्ण रेखा तट पर लिखने छथि अहाँके, तऽ अहाँके भऽ जायत मनमोहन झा। चलू आगू बढ़ै छी। पिया पहुक मन युवती चोराओल अवसर जानी पंक्ति थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर 1 भऽ जायत सुभद्रा हरण हरणक, सुभद्रा हरणक। चलू आगू बढ़ै छी। तालमुट्ठी, तालमुट्ठी लिखने छथि तऽ अरविंद अक्कू। चलू आगू बढ़ै छी। ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। चलू स्क्रीन शॉट लऽ लिअ, एकर अहाँके भऽ जायत 3 भऽ जायत। मिलान पूछि रहल छै, रचना कालक संग मिलान करू, तऽ ई अहाँके भऽ जायत अहाँके काव्यशास्त्र, काव्यशास्त्र से अछि, काव्यशास्त्र, काव्यशास्त्र अछि। यूनिट अहाँके 2 से क्वेश्चन अछि अहाँके। देखियौ एहिसँ पहिने हम सिलेबस बनेने छलहुँ, वएह सिलेबसके अकॉर्डिंग छै, एकोटा बाहर क्वेश्चन नहि रहत। मात्र ओ 10टा यूनिट अहाँ सब पढ़ि लेब, वएह यूनिटसँ अहाँके क्वेश्चन रहै छै। आ किनको बादमे भ्रमित नहि होय, यूट्यूब पर जे छै से अनेको वीडियो अबै छै, ओहि सब पर ध्यान नहि देबै अहाँ सब। वएह 10टा यूनिट अहाँ सब पढ़ू नीक जकाँ, वएहसँ अहाँके एहिबेर जे छै से जे आर एफ अहाँ सबके अपन अछि। चलू आगू बढ़ै छी। तऽ भऽ गेल। चलू एकर भऽ जायत अहाँके काव्य लक्षणक प्रसंग कहल गेल अछि, तऽ बी आओर डी भऽ जायत, यानी 2टा ऑप्शन मिनिमम रहै छै एहिमे। हँ, तैं लऽ कऽ कोनो एकोटा जे याद रहत ने, ओना एकटा से तऽ नहिए काम चलत। हँ, किएकि देखियौ ऑप्शन तीनोमे बी छै आओर दूओमे बी छै, तऽ तैं लऽ कऽ भ्रमित भऽ जायब। आओर जेना डी आओर सी मे डी याद रहत तहन जरूर अहाँके याद मन पड़ि जायत। चलू आगू बढ़ै छी। अहाँके अगिला क्वेश्चन अछि 10 के चलू देनिये नहि छै। यहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लिअ, स्क्रीन शॉट लऽ लेब, पढ़िके नहि बता सकै छी। आ 95 क्वेश्चन, यानी एहिमे तऽ 95 भेल, मुदा हमर जे छै से पता नहि कते नंबर पर आयल छी हम। चलू 95 के स्क्रीन शॉट ले लेलहुँ। एहिमे पूछि रहल छै विधायक लेल विधान नहि अछि, तऽ एहिमे देखियौ, चलू एकटा क्वेश्चन हम पढ़िके सुना दै छी। विधायक लेल विधान नहि अछि, तऽ ई देखियौ एतऽ क्वेश्चन पढ़ियौ। लोकतंत्रमे जँ मतदाताक शिक्षित होयब अनिवार्य नहि, तऽ विधायक लेल सेहो शैक्षणिक योग्यताक विधान नहि छै, तऽ शैक्षणिक योग्यताक अछि, तऽ यहाँके इएह भऽ जायत शैक्षणिक योग्यता। एहिना अहाँ एहिमे जे छै से गद्य जे पढ़बै ने, तऽ निश्चित जे छै से गद्य जे पढ़बै तऽ अहाँके निश्चित एहिमे से एहिमे अहाँके एकोटा गलत नहि जायत। दसोके दसो क्वेश्चन निश्चित छै जे राइट राइट जायत। चलू ऑप्शन नंबर 2 भऽ गेलै। एहिना अगिला क्वेश्चन पढ़ि लेब। देखियौ, देख लिअ स्क्रीन शॉट। एहिसँ पहिने तऽ स्क्रीन शॉट लैए लेने छी। चलू आगू हम बढ़ै छी। तऽ एकर अहाँके भऽ जायत, देखियौ ओतऽ क्वेश्चन देने छै, प्रत्येक गद्य वएह गद्य छै। एहिमे 10टा क्वेश्चन रहै छै, 10टा मिनिमम राइटे जायत, रॉन्ग नहि जायत। चलू एकर अहाँके भऽ जायत स्वतंत्र विचार। चलू अगिला क्वेश्चन देखै छी। स्क्रीन शॉट लऽ लिअ। चलू एकर अहाँके भऽ जायत 4 भऽ जायत चिंतन एवं अभिव्यक्तित्व स्वतंत्रता। चलू आगू बढ़ै छी। 91 देखियौ। चलू एकर भऽ जायत संकुचित। चलू आगू बढ़ै छी। एकर भऽ जायत अहाँके अपन संवैधानिक दायित्वक। चलू आगू बढ़ै छी। एकांकी लिखल गेल अछि, तऽ एकर ऑप्शन भऽ जायत मंचोपयुक्त। मंचोपयुक्त ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। एकर ऑप्शन नंबर अहाँके भऽ जायत एकांकी लिखल जाइत अछि तऽ मंचन लेल। 99 देख लियौ, यानी एहिमे तऽ 99 छै। एकर भऽ जायत कथाक भेल अछि तऽ एकांकीकरण। एकांकीकरण एकर भऽ जायत अहाँके भाव पक्ष। एकांकी सैद्धांतिक पक्ष अछि, सैद्धांतिक पक्ष थिक, तऽ भाव पक्ष भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। एकर भऽ जायत ऑप्शन 2 साहित्य। देख लेब, ई क्वेश्चन हमरा याद छै मुना, मुदा ई एहिमे अहाँ देख लेबै, एहिमे कतौ अहाँके मतलब क्वेश्चन इएहमे रहै छै, आ गदसँ बाहर नहि रहै छै। तऽ देखियौ जेना एकटा क्वेश्चन आयल छलै, एकांकी लिखल गेल अछि तऽ मंचोपयुक्त एवं रेडियो रूपक देने छै, तऽ इएहमे से रहत, कतौसँ नहि रहत। चलू मित्र लोक, हाँ मित्र लोकनि, तऽ हम विदा भऽ रहल छी। अगिला वीडियो बना के लाइव 2020 के क्वेश्चन रहत, 20 नहि 19 के, 19 या 20 के क्वेश्चन रहत। और अगिला जे छै से आदिकाल पर हम सेहो एकटा टॉपिक लऽ के आबि रहल छी। चलू धन्यवाद।